नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन तो सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। नेकपा एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल पार्टी के आंतरिक एकता संबंधी प्रस्ताव कलक पारित। अकोरैब के 8वां वार्षिक साधारण सभा कैली सब वीरगंज में। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री राजेंद्र महतो के पद से हटावत चूरेभावर राष्ट्रीय एकता पार्टी के मांग। जाट से पीड़ित भेल दलित समुदाय के आई कपड़ा वितरण कयल गेल। रथटक वन से जाडिन के नाम में सकुआ के ढेंग काट कर वन विनाश भ रहल। आ सिरहा में सेना द्वारा चलाओल गेल गोली से 40 गोटे के हत्या। नेकपा एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल पार्टी के आंतरिक एकता संबंधी प्रस्ताव पारित कने अछि। आई बैसल स्थायी समितिक बैसार से पार्टी भीतर के गुट उपगुट के अंत्य क पार्टी के एकजुट बनाब अध्यक्षक प्रस्ताव पारित कयल गेल अछि। अध्यक्षक प्रस्ताव में नेता सभक कार्यक्षमता देख क कार्य विभाजन कर के पार्टी भीतर के गुटबंदी अंत्य कर के पार्टी नेता के नाम में रहल विभिन्न प्रतिष्ठान सब के पार्टी अंतर्गत के निकाय के निर्देशन में चलाब के लगायतक विषय समावेश कयल गेल अछि। तहिना स्थायी समिति सदस्य केपी शर्मा ओली के तेसर स्थान में राख के अध्यक्ष के मौखिक प्रस्ताव सेहो पारित भेल अछि। पार्टी एकता में सहज बनाबऽ के लेल कहैत अध्यक्ष खनाल केपी ओली के वरिष्ठ नेता बनाबऽ के प्रस्ताव कयने छलथि। संविधान सभा अध्यक्ष सुभाष चंद्र नेमुआन आगामी जेठ 14 गते संविधान जारी कर जका संविधान तैयारी लेखन आगामी कार्यतालिका प्रभावित नहीं हत बतौने अछि। तोकल गेल समय में संविधान जारी केनाइ एखन के उठल सब विषय के समाधान भेल हुनक कहब छलनि। दक्षिण एशिया के लेल मानवाधिकार आइ राजधानी में आयोजना कयने कार्यक्रम में अध्यक्ष नेमुआन कार्यतालिका अनुसार विवाद समाधान उप समिति अपन काम समय में सम्पन्न कयने आगामी काम सेहो कार्यतालिका अनुसार हैत बतौने छलथि। उप समिति सहमति कयने विषय में संवैधानिक समिति काल्हि से छलफल शुरू करे के जानकारी करबैत नेमुआन सहमति नहि भेला पर मतदान के प्रक्रिया से निर्णय करे के जानकारी देलनि। एहि बीच संविधान निर्माण में भेल सहमति बारे नेमुआन राष्ट्रपति रामवरण यादव के जानकारी करौने छलथि। एकीकृत नेकपा माओवादी केन्द्रीय समितिक बैसार आई सम्पन्न भेल अछि। आजुक बैसार में सेहो केन्द्रीय सदस्य सब अध्यक्ष आ वरिष्ठ उपाध्यक्ष प्रस्तुत कयने दू समानांतर प्रस्ताव ऊपर अपन अपन धारणा राखऽ के क्रम जारी रखने अछि। बैसार काल्हि फेर बैसत। अध्यक्ष के प्रस्ताव में असहमति जनबैत वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन वैद्य पक्ष फरक प्रस्ताव पेश कला बाद माओवादी केन्द्रीय समितिक बैसार में केन्द्रीय सदस्य सब अपन अपन टिप्पणी राखे के क्रम जारी रखने अछि। नेपालक सामुदायिक रेडियो सभक छाता संगठन सामुदायिक रेडियो प्रसारक संघ अकोरैब के 8वां वार्षिक साधारण सभा काल्हि से वीरगंज में भ रहल अछि। साधारण सभा में भाग लेबो विभिन्न सामुदायिक रेडियो के प्रतिनिधि सब वीरगंज आबऽ के क्रम जारी रहल अछि। देशभरि संचालन में रहल 207 मध्ये 182 सामुदायिक रेडियो अकोरैब में आबद्ध रहल अकोरैब सचिव गोविन्द देवकोटा जानकारी देलनि। संचार मंत्रालय से स्वीकृति लेने थप 7 सामुदायिक रेडियो संचालन में आब बाँकी रहल अछि। काल्हि होबयवला साधारण सभा में प्रस्तुत कयल जायवला विभिन्न विषय में आई कार्य समिति आ विभिन्न उप समिति में छलफल भेल अछि। चूरे भावर राष्ट्रीय एकता पार्टी प्रधानमंत्री संघ स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री राजेंद्र महतो के पद से हटाबऽ के मांग कयने अछि। मंत्री महतो काल्हि जनकपुर में सर्वोच्च अदालत फैसला कयला बादो सेना में मधेसी के प्रवेश नहि रुकत बतबैत ई फैसला अव्यवहारिक भेल कहि देने अभिव्यक्ति प्रति आपत्ति जनबैत चूरे भावर हुनक बर्खास्तगी के मांग कयने अछि। मंत्री महतो के अभिव्यक्ति से सर्वोच्च अदालतक अवहेलना भेल ठहर करैत आई विज्ञप्ति जारी क चूरे भावर गंभीर आपत्ति प्रकट कयने अछि। चूरे भावरक महासचिव भूमिराज निरौला द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में मंत्री जेहन गरिमामय पद पर रहिकर राज्य संयंत्र के दुरुपयोग करैत कानूनी राज्य के उपहास आ राष्ट्रीय अखंडता के आंच पहुंचावसन अभिव्यक्ति देने आरोप लगाओल गेल अछि। महोत्तरीक गौशाला वीरता में जाड़ से पीड़ित भेल स्थानीय दलित समुदाय के आई कपड़ा वितरण कयल गेल अछि। काठमांडू मॉडल कॉलेज में बीएसडब्ल्यू में अध्ययनरत 19 गोटे विद्यार्थी सब अपन नाश्ता आ पॉकेट खर्च संकलन क क कपड़ा वितरण कयल गेल अछि। स्थानीय मुसर समुदायक 75 घर परिवार में कपड़ा वितरण कयल गेल मॉडल कॉलेजक प्राध्यापक वासुदेव आचार्य जानकारी देलनि। अत्याधिक जाड़ आ शीतलहरी के कारण से महोत्तरी में 24 गोटे के मृत्यु भेला बादो जिला प्रशासन कार्यालय 12 गोटे के जाड़ से मृत्यु भेल पुष्टि करैत 2000 दर से राहत वितरण कयने छल। पीड़ित के मंत्री परिषद 25,000 के दर से राहत वितरण करे के घोषणा कयला बादो राहत एखन धरि वितरण होबय नहि सकल अछि। एहि बीच शीतलहरी पीड़ित के आइ रथटक सदरमुकाम गौर में राहत वितरण कयल गेल अछि। सदरमुकाम गौर 11 में रहल ढांगर बस्ती के पिछड़ल 150 घर परिवार के राहत वितरण कयल गेल अछि। ओकरा सबके काठमांडूक एपेक्स कॉलेज आ नेपाल सृजनात्मक अध्ययन केन्द्र सँ कम्बल आ लत्ता कपड़ा वितरण कयल गेल अछि। महिला मानवाधिकार रक्षक संजाल उदयपुरक 5म साधारण सभा तथा तेसर जिला अधिवेशन आइ सम्पन्न भेल अछि। अधिवेशन सँ फेर सँ महेश्वरी राय के अध्यक्षता में 25 सदस्यीय नया कार्य समिति चयन कयल गेल अछि। उपाध्यक्ष में नजगुन खान नीलम, कोषाध्यक्ष में माया भण्डारी, सचिव गंगा राय आ सह सचिव में देवी पाराजुली चयन भेल छथि। 6 गोटे सदस्य बाद में मनोनयन करसन कार्य समिति चयन भेल अछि। बैसार संचालक भावी रणनीति सेहो तैयार केने अछि तऽ संचालक दोसर बैसार नया सचिवालय समिति समेत गठन करत। जिला वन कार्यालय रथटक कर्मचारी सब नियमित गस्ती नहि कयला पर रथटक वन बाट सँ जारनि के नाम में सखुआ के ढेंग काटि क वन विनाश भ रहल स्थानीय वासी सब बतौने अछि। सबसँ बेसी रंगपुर साझेदारी वन के जंगल सँ जारनि के नाम में छोट सखुआ के ढेंग सब कटानी भ रहलाक कारणे वन में हानि नुकसानी तीव्र रूप में बढ़ल स्थानीय वासी सब बतौने अछि। नेपाल स्वास्थ्यकर्मी मंच आइ जिल्ला महिला स्वास्थ्य स्वयंसेविका मंच गठन केने अछि। नेपाल स्वास्थ्यकर्मी मंचक केन्द्रीय सदस्य ग्राम गोपाल शाहक अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में 24 सदस्य महिला स्वास्थ्य स्वयंसेविका मंच गठन कयल गेल अछि। समितिक अध्यक्ष में मालती कुमारी ठाकुर, उपाध्यक्ष में सुशीला कुमारी, सचिव में मंजू चौधरी, कोषाध्यक्ष में पूनम शाह, सह कोषाध्यक्ष में मीना ठाकुर तहिना सदस्य समेत अंजू देवी शाह, रामपणी मुखिया, निर्मला चौधरी सहितक व्यक्ति सबके चयन कयल गेल अछि। सरकार लोड सेटिंग अंत्यक लेल डीजल सँ संचालन होबयवला थर्मल प्लांट लाबऽ के तैयारी कर रहल समय वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री लेखराज भट्ट थर्मल प्लांट नेपालक लेल अनुपयुक्त रहल बतौने अछि। राजधानी में आइ आइ साक्षात्कार में मंत्री भट्ट थर्मल प्लांट नेपालक लेल ठीक नहि भेला सँ उजरका हाथी साबित हैत टिप्पणी केने छलथि। जाहि देश में डीजल नहि अछि ओहि देश में डीजल प्लांट उपयुक्त होबही नहि सकैया मंत्री भट्टक कहब छलनि। ऊर्जा मंत्री पोस्ट बहादुर बोगटी अपना सँ बेसी ईमानदार रहल कहैत भट्ट किछु तत्व कमीशन खाय के उद्देश्य सँ प्लांट खरीदक लेल मंत्री के सहमत करौने होबय सकबाक आरोप लगौने छलथि। मंत्री भट्ट आबय एक सप्ताह में पेट्रोलियम पदार्थ के अभाव अंत्य हैत दावी केने छलथि। मंत्री परिषद निर्णय करत त नागरिक लगानी कोष आ संचय कोष सँ ब्याज के प्रतिशत के विषय में लऽ कऽ रकम देबऽ किछु अबेर केने कारण आपूर्ति सहज बनाबऽ नहि सकल मंत्री भट्ट खुलासा कयलनि। जनकपुरक 12 बीघा मैदान के मरम्मत काजक क्रम में पूर्व दिस सँ करीब 1.5 बीघा अलग क क बाट बनाबऽ लागल प्रति तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी ध्यानाकर्षण भेल जनौलक अछि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी धनुषा आइ एक विज्ञप्ति जारी क 12 बीघा मैदान के पूर्व दिस सँ बाट बनाबऽ के नाम में करीब 1.5 बीघा जमीन अलग कयला सँ 12 बीघा छोट हैत जनौलक अछि। भारत सरकारक सहयोग में 12 बीघा के संरक्षण हैत निर्माण भ रहल कार्य सब स्वागत योग्य रहितो जमीन कम क क भौतिक संरचना के बिगाड़ वाला काज अशोभनीय रहल जारी विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। एहि काज के अविलंब बंद करऽ के आग्रह करैत पार्टी नहि बंद भेल तऽ विरोधक कार्यक्रम करब बाध्य हैब चेतावनी देल गेल अछि। पार्टी विकास के विरोधी नहि रहल मुदा 12 बीघा के संरक्षण करबाक नाम में जमीन कम करबाक काज नीक नहि रहल जारी विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। सीरिया में सरकार विरोधी कार्यकर्ता के अनुसार सुरक्षाकर्मी करीब 40 गोटे के गोली मारि कऽ हत्या कयल गेल अछि। 10 के एक उपनगर समेत अरब लीग के पर्यवेक्षक समूह जा रहल स्थान सब में ई हत्या कयल गेल अछि। एहि बीच कार्यकर्ता सब आइ पैघ संख्या में सड़क पर विरोध प्रदर्शन करऽ के आह्वान कयने छल। सीरिया के लेल बनाओल गेल शांति योजना पर अमल भऽ रहल अछि या नहि, यह देखऽ लेल पर्यवेक्षक राजधानी दशमिक आ अन्य शहर में जा रहल छल। शांति योजना में सीरिया में हिंसा के पूर्ण रूप से रोकऽ लेल सब सशक्त पुलिस के घूरऽ के आ सब बंदी के छोड़ऽ के बात कहल गेल छल। संयुक्त राष्ट्र के कहब अछि जे सीरिया में बीतल 10 महीना से चलि रहल सरकार विरोधी प्रदर्शन में 5000 से बेसी नागरिक के मृत्यु भऽ चुकल अछि। मुदा अरब लीग पर्यवेक्षक समूह के ओकर नेतृत्व के लऽ कऽ आलोचना भऽ रहल अछि। एमनेस्टी इंटरनेशनल के अनुसार अल दाबी सूडान में 1990 के दशक में यातना देबऽ के आ बेपत्ता होबऽ के मामला के लेल अल दाबी जिम्मेवार अछि। बंगाल के खाड़ी से चलल ठाणे नामक तूफान के कल्लर आ पड़ोसी पुडुचेरी में 6 गोटे के मृत्यु भेल अछि। ई तूफान तमिलनाडु के तटीय क्षेत्र के पार कऽ चुकल अछि। अधिकारी के अनुसार देवाल खसला सँ आ करेंट लगला सँ कडलर में 5 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ पुडुचेरी में छत खसला सँ 1 गोटे के मृत्यु भेल अछि। मौसम विभाग के अनुसार 145 किलोमीटर प्रति घंटा के तेज गति से हवा आ वर्षा भऽ सकैत अछि। मुदा ई किछुए काल के लेल आउत मौसम विभागक दावी रहल अछि। पुडुचेरी, कडलोर आ नागपट्टन में हाई अलर्ट जारी कयल गेल अछि। ओतय तेज हवा के साथ साथ भारी वर्षा सेहो भऽ रहल अछि। बंगाल के खाड़ी से शुरू भेल ठाणे नामक तूफान तमिलनाडु के कतेको इलाका में पहुंच चुकल अछि। प्रशासन समंदर के आसपासक रहयवला पहिनेहे सुरक्षित स्थान पर पहुंचा देने अछि तऽ ओहि के लेल कन्नगोर आ नागपट्टन में 39 टा राहत शिविर के आयोजना कयल गेल अछि। साथ में तमिलनाडु सरकार नागपट्टनम सँ लऽ कऽ बोलेरो धरि 8टा राहत आ बचाव टीम पठौने अछि। एहि के अलावा नेशनल डिजास्टर मैनेजमेंट फोर्स के 15,000 से बेसी जवान के परिचालन कयल गेल अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 18 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। नेकपा एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल पार्टी के आंतरिक एकता संबंधी प्रस्ताव कलक पारित। अकोरैब के 8वां वार्षिक साधारण सभा काल्हि से वीरगंज में। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री राजेंद्र महतो के पद से हटाबे सूरज भावर एकता राष्ट्रीय पार्टी के मांग। जाड़ से पीड़ित भेल दलित समुदाय के आई कपड़ा वितरण कयल गेल। रथहट बनवट से जारन के नाम में सकुआ के ढेंग काटि के वन विनाश भऽ रहल। आ सीरिया में सेना द्वारा चलाओल गेल गोली से 40 गोटे के हत्या। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग प्रस्तुत रहबेटा करब। ताधरिक सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। खबर घर बैसल सुनू जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।